राजेश्वर। बैसू बैसू, अभियो मामा भाजी, अभियो अभियो। अरे रंजीत योद्धा कहाँ से सक्रिय सदस्य। उपेंद्र पासवान। ओ राजकमल भाजी। उपेंद्र पासवान, बोना पासवान। कुबर पासवान, कुबर पासवान। भविष्य सदस्य। जी जी। भैया। भैया, पकड़े पकड़ो इमर इमर, भैया इमर देखियो ने इमर। आशीर्वाद दियौ मुखिया जी कहबे। कपिंदर यादव, कपिंदर यादव, गरीब यादव। ओके छै। कपिंदर यादव, गरीब यादव। इमर इमर पकड़ियो ने। जी सर, हमारे मुखिया जी द्वारा और रंजीत जी द्वारा जो काम हो रहा है, आप क्या इमर देखो भैया, भैया इमर देखो। बहुत बढ़िया। इमर देखो ने यार। आइ तक केओ एहन मुखिया भेल छलै हन सर जे जे कम्बल देने हेता? की कहबै, एहन तरह के सेवा कऽ रहल छै? पहली बार। पहिल बेर भऽ रहल छै, तऽ फेर आशीर्वाद रहतै ने मुखिया जी पर? विरोधी सबके ललकारि दियौ एक बेर। भाई, कमाल कर दिया। बुचनी देवी, बहुरू मंडल। हाँ, इमर आओ, हाँ, बैसू आप। उर्मिला देवी, भुल्लुर यादव। उर्मिला देवी, भुल्लुर यादव। उर्मिला देवी, भुल्लुर यादव। इमर देखियो ने, इमर इमर देखियो, पकड़ू ने। पकड़ू पकड़ू। की नाम भेलै चाची? उर्मिला देवी। उर्मिला देवी, सजुआरे घर यऽ? ना। तऽ? अचलपुर। अचलपुर वार्ड 1 में घर यऽ। कम्बल भेट गेलै हन, ठीक छै ने कम्बल? हाँ। क्वालिटी बढ़िआँ छै ने? ई नहि ने जे मतलब किछु दऽ रहल छथि? बढ़िया देने छथिन। बढ़िआँ दऽ रहल छथिन, तऽ आशीर्वाद दै छियनि ने भैयाके? सबके आशीर्वाद दै छी। सबके आशीर्वाद दै छियै, ठीक ठीक। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आओ इधर बुढ़ी। अरे हाँ से अभियो ने महाराज, की भेलै ना? मनीषा कुमारी, सुरेश यादव। मनीषा कुमारी, सुरेश यादव। पर दियो ना, टैगलाइन दियो ना। हरिनंदन मंडल के पत्नी जगह में दियो। सौजन्य से हुनकर नेतृत्व में मुखिया जी। मानस, वीडियो बना। वीडियो बना दियो पूरा। पूरा गांव से आता है लेने के पूरा वीडियो बना। उनके द्वारा मुखिया जी के अगुवाई में। की करी बा? हम लोगों का कब बाग खुलेगा ने? यो भैया, हाँ यो। जो भऽ गेलै, तीन बदल के फोटो बना सब। हां, हम देखबे न करे। विरोधी वाला खाली कहैत रहै। बढ़िया सवाल। ले जाए अब तक। हरिनंदन मंडल से आगू बजियो। भैया भैया, इमर छठ छठ। अभी सझुआर पंचायत में है और देख रहे होंगे जो कम्बल वितरण का कार्यक्रम यहाँ पे सझुआर पंचायत के मुखिया जी के अगुवाई में किया जा रहा है। तो ये मुखिया जी से बात करवा के सुनवाते हैं जो के सौजन्य से ये वितरण किया जा रहा है। पहले तो बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी, जो आपने इतना अच्छा काम किया है, इसका अगुवाई भी आप कर रहे हैं। किन के द्वारा ये वितरण करवाया जा रहा है? ये, सबसे पहिले अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद और जी। नव वर्षके बहुत बहुत शुभकामना। ई जे अहाँके जे अगुवाई कऽ रहल छी, अहाँके सच सच बतबै छी जे हमर सबके एकटा अभिभावक छथि, गार्जियन, समाजसेवी छथि, रंजित सिंह नाम छनि, जे अहाँके बाहरमे रहै छथि आओर ओतऽ समाजके हितके लेल, की भेलै, जन कल्याणके लेल ओ हमेशा काज करै छथि। घरसँ जन पूरा भेलनि। आओर अहिना भेलनि जे हुनका हमसभ कहलियनि जे ओ आओर एक्चुअली सजनपुरामे सब दिन बचपनसँ एतहिए रहलथि तऽ एतुका परिस्थिति सब अवगत छलथि, तऽ हुनकर ई जन कल्याणके जे छनि सोच छलनि, तऽ हमसभ कहलियनि जे भाइजी की भेलनि अपना समाज हितमे की भेलनि किछु काज कयल जाय। एहिके लेल हुनकर एगो संकल्प छनि जे ओ घर घर जाकऽ हरेक गाँव गाँव जाकऽ जन कल्याणके लेल जे गरीब असहाय व्यक्ति छै ओकरा मदद की भेलै, ओ बहुत दिनसँ बहुत सालोसँ कऽ रहल छथि। आइ सजुआरमे भेल हरेक गाँव गाँव जाकऽ ओ एहन व्यक्तिके तकता आओर जे छनि जरूरतमन्दके ओ सहायता करता। सबसँ पहिले हम हुनका धन्यवाद दै छियनि जे एहन पहल, किएक तऽ आइके युगमे अहाँके बहुते पैसावला लोक छनि, बट ओ भावना नहि छनि समाजके प्रति, ओ जागरूकता नहि छनि, चेतना नहि छनि, सब अपना मोबाइलसँ। हुनकर ई भावनाके लेल हम समस्त ग्रामवासी पंचायतवासी हुनका धन्यवाद दै छियनि जे एहिना अहाँ समाजमे काज। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और भैया छथि, भैया की कहबै, एहन तरहके पहल कयल गेलनि हन पंचायतमे, खुश छियै ने? एकदम बहुत बहुत खुश छियनि जी। की कहऽ चाहबनि जे समाज सेवी छथिन सुजीत जी भैया, जिनका द्वारा रंजीत भैया रंजीत छथिन। भैया जी। हँ, हमरा सबके से हमरा सबसँ सीनियर छथि और समाजमे जे छै से हुनकर बहुत योगदान छनि, बहुतो योगदान छनि एहि टाइपके। हमसब एहि बेर दिल्ली गेल रही तऽ हुनकासँ भेंट केलहुँ, ओ कहलथि जे अपना जे ग्रामीण इलाका छै, जे निसहाय छथि, जिनका केओ देखनाहार नहि छनि, तिनका जतऽ तक हेतै अहाँ सब जाहि टाइपसँ कहबै से हम मददके लेल तैयार छी। हम मुखिया जी सब संगमे रही। हुनका तरफसँ जे छै से अहाँके एखन शुरुआत भेल हँ, औरो आगू जे छै से बहुत ओ से अपना सबके जे असहाय छथि तिनका लेल योगदान रहतनि हुनका तरफसँ। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम भेल कमल किशोर झा। कमल किशोर झा। चलू, आओर गोटे के नाम कहियौ ने, करियौ। विकास ए भाईजी, विकास लग जाए इनका, विकास लग, विकास। आओर किछु नौजवान सब छै, तिनको सबसँ अपने सब बात करबाबै छी, राजकुमार पासवान सुनबाबै छी। ए भाईजी, भैया जेपी भाई, की हाल चाल छै भैया? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आइ अहाँके गाँव में कम्बल वितरण भऽ रहल छै। हाँ हाँ। की कहऽ चाहबै, ई कम्बल वितरण के केना देख रहल छियै अपने एहि सब? बेरका ठंडी से तऽ देखे रहल छी जे बहुत ज्यादा ठंड बढ़ि गेल हन गाँव सबमे। जी जी। और एहि विषम परिस्थितिमे जे छै से अहाँके अपन बेनीपुर प्रखंडके सजनपुरा निवासी जे छै से अहाँके रंजीत सिंह जी, ओ अहाँके जते भी असहाय व्यक्ति छथि जिनका लेल जे छै से कम्बल वितरणके ई शुरू केलथि, जाहिमे अहाँके हमर सबके पंचायतके चंदन झा जी जे मुखिया जी छथि जी, ओ एकटा स्तंभके रूपमे काज केलथि और एहि गाँवमे जे भी असहाय व्यक्ति छथि हुनकर चयन केलथि और जिनका मिलबाक चाही ओहि व्यक्तिके कऽ कऽ आइ ओ बहुत नीक जकाँ जे छै से वितरण कऽ रहल छथि और हमसब पंचायतवासी गाँव ग्रामीण जे छै से बहुत प्रसन्न छी एहि चीजसँ। एहन तरहके व्यवस्था हर वर्ष हेबाक चाही कि गरीबके लेल? एकदम एकदम। देखियौ, अखन ठंडसँ बचऽके लेल जे छै से कम्बल बहुत पैघ हथियार कहि सकै छियै अपना सब एहि तरहसँ, कियाकि ठंड एकटा एहन चीज छै, गर्मीमे की छै अहाँके पंखा ई सब चीजसँ आदमी अपन राहत मिल जाइ छै, लेकिन ठंडसँ बचऽके लेल एकटा कम्बल बहुत नीक शस्त्र कहि सकै छियै और ओ जे अगर भेट रहल छै तऽ एकटा बुझियौ जीवन दान दऽ रहल छथिन ओ चीज। और जे व्यक्ति अहाँके विधवा छथि, निसहाय छथि, कोनो कोनो दोसर व्यक्तिके ऊपर पूरी तरहसँ आश्रित छथि, हुनका अगर एहि तरहसँ सहयोग भेट रहल छै तऽ ई बहुत बड़ा पुण्यके काज छै और एहिमे जे भी व्यक्ति सहयोग कऽ रहल छथि ओ सब बहुत बड़ा धन्यवादके पात्र छथि। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तऽ एखन देखेलहुँ हन अहाँ सबके सझुआर आबि कऽ पुनः लगातार एतऽसँ आओर लोगो सबसँ बात करा कऽ अहाँके वीडियो देखा रहल छी, ताबे तक के शेयर कऽ दियौ।